करवा चौथ के व्रत हमारा खनी तोहार हो। उतर गया। रखिया सलामत शिव जी से नूरा हमार। चांद को देखू हाथ में जोड़ू, करवा चौथ का व्रत में तोड़ू। हो तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। घर आजा परदेसी आए। विदेश में छी हम? नहीं नहीं, घर लागे छी। खुश रहू। आशीर्वाद दियौ ने एना करू। खुश रहू, सदा सुहागन रहू। आशीर्वादो देली तऽ अपने लागी। जा, ई कोन बात भेलै? एकटा बात कहू तऽ, करवा चौथ राति में अभी से सजि धजि के रेडी भेल छी? आइए घर वाला वाला पबनी है तऽ सज धज के रेडी नहीं रहबै। आय अहाँ बैग बक के कतऽ निकाललियै? ऑफिस जाइ छी, कतऽ जेबै? आय करवा चौथ के दिन के ऑफिस गेलै? तऽ करवा चौथ राति में है ना? तो रात में तो दिन भर हम भूखे प्यासे रहे छी, अहाँ सामने रहब तब ने हम यहाँ ही आजू रहतै। बड़ नीक, अहाँके पास मोबाइल हवा, भरि दिन रील्स बनाबू, हम साँझ में चलि आयब। बना के देते, अहाँ रहबै तब ने बना देबै। अहाँ अपने बड़ उस्ताद छी, एना ढली छी। सुनू ने, एक एकटा बनबै छी ला। हे मेरे सासों में मेरे पिया, पिया के लिए करवा चौथ है किया। दिन भर पानी ना खाना खाएंगे, सज धज के खाली रील्स बनाएंगे। हैप्पी करवा चौथ। भऽ गेलै, भऽ गेलै। हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै। आब हम जाउ? हाँ। Bye bye. जल्दी चलि आयब। हाँ। हाँ, मेरे पिया भी केहन। आब जाइ छी रील्स नीक नीक बनेबै। करवा गय दैया, अगर बुढ़वा के कते चिकन बाइक है, हम तऽ चला लै छी। कहै छियै करवा चौथ के उपलक्ष्यमे हमरा गिफ्ट दऽ दू, ई हम लऽ लेबै आ बुढ़वा के लागे एगो छोटका साइकिल कीन देबै। पर गिरऽ के डर होतै, बुढ़वा के पकड़ेबे नहि करतै। जाइ छियै बुढ़वा के कहल, आ ये आइ हम सजि धजि कऽ केहन लगै छी, पूछऽ जाइ छियै। भाई के बैगो के एको रत्ती नहीं बढ़िया से रखे। सोचलिए बाहर जेबै ते बैगे के उंडले बहरा में कह देने, पूरा कपड़ा भीज जेते। आ पहिले पहिले हम कइनी आ करबा चौठा तोहार, आ भगना बुढ़बा पबनी तोहार। दियौ आशीर्वाद, दियौ ना, गोर लगै छी। खुश रह। आया कुछो ना बजै छियै? कथी बाजू हम? बाजू ना कुछो, कुछो पूछू ना। जेना बुझाइ छी आइ पबनी केने छी। हाँ, आइ करवा चौथ है, बुझलियै? हाँ। आइ ओहि दुआरे भरि दिना उपास रहऽ वाला बात है। ए कि आइ भरि दिन में नहीं खेबी? नहीं नहीं, पानियो तक नहीं पीबै, निराहार रहो। तऽ कभी खेबी? गय दैया, साँझ ने अहाँ अबै ना, हाँ। तऽ चलनी ने मुँह देखब, हाँ। आ तब जे है से अहाँ हमरा पानी पियाए, हाँ। आ तब हम खाब। बड नीक। अच्छा ठीक है, ले हम जाइ छियौ। केना चलि जेबै यार? अहाँ इहो ने कहली जे यार हम सजि धजि कऽ केहन लगै छी। कहबो तऽ फेर तोहर मूड खराब भऽ जेतौ। कैला मूड खराब होतै? ये आइ साँझ वाला पबनी है, करवा चौथ, बुझलियै? हाँ। आ ओहिमे अहाँ कुछो कहबै तऽ हमरा मूड खराब नहि होतै। नहि हेतौ? नहि। कहू ना, केहन लगै छी? जेना बुझाइ की की कोन भैंसी मेकअप कऽ के गाय बनि गेली। गय दैया, जाउ निकलो, जाउ। चल ने, मूड खराब ताहि दुआरे कहै छौ, हम तोरा कोनो बात नहि कहबो तऽ कहू ना, कहू ना। देखी थकै के जकरा लागे पबनी कैलिए से हमरा कहैया गाय जकाँ लगै है। ठीक है, आबा दही, राति ने मुँह देख कऽ लथार फेकबै तब पता चलतै मरकी वाला के। करवा चौथ के व्रत हमारा खनी तोहार हो। उतर गया। रखिया सलामत शिव जी से नूरा हमार। पूरा गाना तू गा ले। सब कुशल रखिया शिव जी से नूरा हमार। ई सब कथी करे है? ये पकड़ू ना, ये पकड़ू ना। गई दैया गए, ये ये जे सोचने छलियै सही बाजी भ गेलै। एहि बाजी तऽ वायरल हो भी के है ये सजना। तू तऽ वायरल होबे, लेकिन हम तऽ ये मरि रहल छी ने। आई आई वायरल होबे के लागी ओतनो नहीं कर सकै छियै। लोक सबके देखै छी पहाड़ से कूद जाइ है, अहाँ बात करै छी। आब मोबाइल में बनबै छियै, एक बार जिया रह उठा लू ना, ले ले मोबाइल पकड़ू, आब वीडियो बना लै छी। तू हमरा लंबी उम्र के लागी पबनी करी छे, तू हमरा मारे लागी तू पबनी करी छी। आय एकरा तू भूख लेबै तऽ मर जेबै। आय हे कथी भ रहल है यार? वीडियो बनबै छी काका। तो वन्ना वीडियो बनबे है। कह दे यहाँ के पता नहीं हबा, पौरका साल जे रील्स में देखने छलियै, हाँ। एहने कन्हा पर चढ़ के वीडियो बनेलकै नै त मारे वायरल भेलै, आ यही बाजी हमरा सबके पालो है नहीं ये? ए वायरल होय के लागी एना करै छ तू सब। हाँ ठीक है, प्रैक्टिस कर करै कर छी। कर, बढ़िया बात है। जाऊ ना देख बढ़िया जगह वायरल हो जा। काका एगो बात कहू? कथी? मोबाइल पकड़ लेब किनका वीडियो बना दू। आ धर बाप के नौकर छियै ताहि दुआरे मोबाइल पकड़ देबह हम। हे गोर लगै छी काका, हे दुनू प्राणी बहुते नहीं होय है, यहाँ रहबै ने तऽ बढ़िया से बना लेबै, गीतो गाबि लेबै एकटा। ओना नहीं चढ़, टांग हाथ टूट जेतऽ। ये नहीं टूटतै, एते पबनी करै छी घर वाला लागी कि ओ केतना? काका ई मारे लागी पबनी कैले है। ठीक है, लाबा पकड़ दै छै जब ओते जिद करै होते छै। काका हे लू ये लाउ ना, एक बाजी यार कोशिश करू ना, भऽ गेलै भऽ गेलै लू पकड़। देहो में दम रह पर लेने। अहाँके तऽ ओहने देह में दम नहीं रहबा, खाइ छी एते एते। तोरे कमाई। अरे एकदम भूखले छी आ तैयो नहीं हमरा। चहर जल्दी दम लगा के। हाँ। हाँ। हाँ, लो काका हे लाउ ना, ये चलनी ना कनका आरामे से कर, नहीं त गिरबो त टांग टूट जेतऽ। फेर लो। हाँ। हे, ताकू नहीं अन्हरिया। ला ना हाथ एगो। करवा चौथ के बारत हमारा खनी तोहार, रखी है सलामत शिव जी से नूरा हमार। ए, हे, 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 हे। डार तोड़ दो घुमोगी हो पाहो। ये स्वामीनाथ ये उठ। पाहो मर गेली। ये कते जोर से चोट लागि गेल। ओ टूट गेलै डार हाथ। कथी भेलो बौआ? ओ डार तोड़ देलको ओ भाई गई। बढ़िया हम जान के नहीं कहलिया। ए बढ़िया बात भेलै ग, वायरल होय के लागी साई के त डार तोड़ देलहा, हॉस्पिटल लके जा। हम कह दैया गई क्या न गेली क्या नहीं, एको रति साफे देह में दम नहीं है क्या? अच्छा ना बुझा तोरा देह में कते दम ह। आयो काका, मतलब घर वाली के ओतबो नहीं उठा सकै है। हे तू सब पबनी के पबनी जका करबे ने करे छ, कथी नटंकी करे छ झूठे के। भन्ने भेलै डार टूट गेल ने, बढ़िया बात है। ले मोबाइल आ हॉस्पिटल लके जा। ओ तोड़ तोड़ दे हट बड़ा। पाहो मर दो करे साफे। अहाँके कहै छी आराम से उठू ने। बढ़िया से उठा लो पाहो। कनिका उठू, हम अहाँके बोकि लै छी। हे भगवान, उठा हड्डी छिटाई गेलै बुझाउ। सयान उठा रे लगै छी भगवान। ओ बाहो मर गेलै गे। ये अहाँ तऽ अहू बाजी विदेशेमे छियै बुझाइए, अहू बाजी अहाँके मोबाइलेमे देख के पूजा करे पड़तै। हाँ सुन्दर लगै छै ने। ए अहाँ अभी ड्यूटीमे जाइ छियै तऽ सुनू ने कथी कहै छी, साँझमे ने फोन करब, चाँद निकलतै ने तऽ अहाँके चलनीमे अहाँके देखब हम। ए जाइ छियै, बाय, लव यू। कथी करै छी बात? बहारै छी। तोरा अभी फुर्सत मिललो बहारे ला? तो कथी करिए? अनिया तो तू कथी भेल? खाना कभी बनले? अभी तक तू खाई न छिकेला रे? गे भूख नहीं लागल है तो केना खाली? आ गए तो तू अभी न खेबी त कभी खेबी? गर्मी है ना से खाइए के नहीं मन करू। तो गर्मी ज्यादा लगे हो तो पानी पी ले। ये पानी पिए के मन नहीं करू। आ गए कोन कारण हो से तू खाना पीना सब त्याग देने छी? हां के नहीं कुछ पुरिया नहीं कर। सुथना थोए दब अभी तक कह देलो चुप कर। हम कहै छी कोन कारण है बुझलियै? आइ कोन दिन है से कहू। आइ आइ तऽ बृहस्पति है ना। से ने आइ कोन पबनी है से कहै छी। ए आइ आइ तऽ करवा चौथ है है ना। हाँ अहूँ कहने छी ना? हम अपनो घर वाला। हाँ हमहूँ कहने छी अपन घर वाला ला। हाँ हाँ तऽ उहो कहने है ककरो ला। है ताहि दुआरे खानाइ पिनाइ सब त्याग देने है, जल अन्न पानी सब से। हाँ गाय नहीं नहीं कहिता क्रिया कहिता विद्यानाश कहिता। कथी कहै हाउ? आइ काल्हि हमहूँ देखै छी रील्स में कुमार लड़की सब भूखे प्यासे रहत, मतलब बाप के जाना नहीं देत आ बॉयफ्रेंड ला पबनी करत। नहीं गे माई झूठे के तोरा भड़कबे हो। हाँ गे झूठे के भड़काबै छियो। आय जकरा ला तू करवा चौथ केने छी ओकर क्रिया तोरा कही कहने छी कि नहीं? कथी कहै भौजी? केने छी। कहने छी? हाँ भगवान ककरा लागी तू कहने छी के हाउ? हाँ बोल ना बोल ना नहीं बताई हाउ। ए हमरा पता है ओहि टोल के नहीं है। ओहि टोल के छोरा? हाँ। उ नंगा है से? हाँ। गाय तोरा ई दुनिया में कोई ना भेटलो, उ नंगा छोरा तोरा भेटलो गा। हाँ तोरा तोर बाप के बाप के कहबो नहीं तब तोरा पिटला से ससार दो, तब तोरा पता चलतू। यतनी टा है नहीं, नहीं नहीं बच्चे आ करे है करवा चौथ। करवा चौथ तो शादीशुदा लोग करे है अपन पति के लागी, पति के लंबा उम्र के लागी। ई तो शुद्ध पबनी भेलै, बुझली? मान्यता भेलै, भगवान के जुग सब चलि आयल रीति रिवाज परंपरा भेलै। आ मजाक मस्ती में तू सब एकरा अपमान करे छे, पाप लगतो। कको देख लेना करची आय कत तू कको देख लेना करची। नहीं करबो माय गे, आब नहीं करबो। चल एकरा खाना चल खा, खाना खो, चल चल खाना खो, खाना खो, चल खाना खाइला, न पाप करबो न कर देबो, चल खाना खो, खाना खो। हमरा नजर से कोई कुमार छौड़ी बच जतै से होतै। नमस्कार साथी सब, संपूर्ण महिलागण के ई करवा चौथ के हार्दिक मंगलमय शुभकामना हमरा पूरा लव मिथिला टीम के तरफ से। साथ साथे वीडियो देखलिए अपना सब, केहन लागल वीडियो? सब अपना अपना तरीका से करवा चौथ मनबै छै, सबके अपन अपन तरीका होइ छै, लेकिन देखा देखी देखाउस नहीं करक चाही, विधि पूर्वक अपन पाबनि मनाबक चाही। जेना करवा चौथ छै तऽ करवा चौथ में की विधान छै, विधान अनुसार से मनाबक चाही, किएक तऽ ई पति के लेल पाबनि छै, सोहाग के लेल पाबनि छै। ताहि दुआरे अपने सबके जँ ई वीडियो नीक लागल है तऽ वीडियो के शेयर करब, लाइक करब, कमेंट करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के एक बाजी जरूर दबा दे। धन्यवाद।